मिथिला। हम गुंजन ठाकुर आ यहाँ सबके फेर नवका ब्लॉग के तरफ चलै छी। एखन हम दुर्गोलीमे छी और आज दूरी से मतलब हम जेबो करब तऽ एहि तरहके लास्ट ब्लॉग अहाँ सबके देखा दै छी। प्रतिदिन तऽ वहाँके शुभम भाईके विवाह दुरागमन सबके दृश्य सब देखेलहुँ। हँ, लेकिन आब आइ अहाँ सबके लास्ट ब्लॉग देखबै छी जे दरवाजा पर नहि जे बाड़ीमे किछु किछु सब्जी सब कयल गेल छै, मामा सब गेलखिन हेँ। ओ दृश्य अहाँ सबके देखाबै छी केना केना केहन केहन बढ़िआँ बढ़िआँ सब्जी सबके केहन बढ़िआँ तरीकासँ उपजायल जा रहल अछि दरवज्जा परमे। ओ चीज देखायब अहाँ सबके। चलू देखबै छी, चलू चलै छी बाड़ी चलू। दरवज्जाके बगीचा चारू साइड पूरा फुलबाड़ी, पोखरि छै दरवज्जा पर ने, पोखरि सेहो छै। हँ, पोखरि सेहो छै, बड़ी भारी पोखरि छै जकर जग सेहो भऽ चुकल, जाइत सेहो देखाइत हैत। एगो जाइठो देखा दै छी कियाकि जग भऽ चुकल अछि पोखरिके। आब सकै छियै पूरा चारू साइड सबटा अपने गाछी कलम छै दरवज्जे पर जबरदस्त चारू कात। एकर रोडके साइड लोक सबके घर छनि। ई हमर सबके तऽ एतऽ के दुगोलीके दरवज्जा पर बगीचा, आमक गाछ सब सुन्दर पूरा जहाँ तहाँ। आ आब दरवज्जा छै और ई आमक गाछ सब छै। एखन तऽ आम नहि फड़ै छै, आम तऽ फड़ैके सीजन एखन नहि छै ताहि दुआरे। हँ, लेकिन ई अगर नीचामे बगीचा छै जाहिमे देखै छियै मेथीके मेथी भेल, ई मुरइ छै, ई मुरइ जे मुरइ तैयार भऽ चुकल छै, एहन भऽ चुकल छै जे आब ई मतलब उखाड़ि कऽ साग लोक खा सकैत अछि। तऽ ई मुरइ उखाड़ैवला सेहो भऽ चुकल छै जे लोग आब एकर साग खा सकैए, मुरइ खा सकैए। मुरइके तऽ सागो जबरदस्त होइ छै, एक नम्बर साग होइ छै एकर। हँ, एक नम्बर साग होइ छै। आओर इहो कथीके छै, ई साग छै तऽ एखन साग ओहन भेलैए नहि एखन तोड़ैवला, एखन ई सब छोट छोट छै, पड़तै तहन लोक खेतै। हँ, ई साग छै। और ई साथे साथ देखै छियै कोबीके सेहो रोपल छै कोबी, तऽ कोबी सेहो एखन छोट छोट गाछ छै, बढ़तै फेर फड़तै कोबी। हँ, कोबी गाछ अछि, पूरा शानदार बगीचा छै, पूरा जबरदस्त तरीकासँ जे छै पूरा कोबी तोबी सब छै। हँ, आमक गाछ सब छै। नीचाँमे देखै छै ओतऽ परोरके लत्ती छै, ओ बढ़तै फेर ओकर मचान तचान बनै छै, ओकर मचान बनतै बादमे। लत्ती छै। हँ, पुरनका जमाना दरवाजा परमे जे अथी रहै छलैए, माल जाल रहै छलैए, देखै छियै नादि सेहो धएल छै, देखै छियै सामने छै नेबो गाछ सेहो छै। ओहिमे नेबो सेहो अहाँ सबके देखाइत हैत जे पाकि गेल छै, पियर पियर भऽ गेल छै नेबो सब, पियर पियर पूरा गाछमे नेबो सब भऽ गेल छै। बहुते नेबो तऽ बड़ तोड़ि लेलियै, घरमे धेने छियै तोड़ि कऽ। और ई नेबो गाछ भेल, ई साग सब भेल, नादि भेल, हँ, मुरइ भेल, कोबी भेल, बैगन गाछ सेहो छै, कतौ कतौ छै बैगनो गाछ सब छै, देखै छियै। सब किछु छै। मिरचाइ गाछ सेहो छै, फड़ै छै सेहो जबरदस्त। मिरचाइ खेने छलहुँ हमसब तऽ छलियै से तोड़ने रहियै। देखै रङ्ग बिरङ्गके साग सब देखै छियै, साग सब पूरा छै एकदम पसरल। धीरे धीरे एकदम बढ़तै तहन खायवला हेतै, एखन नहि भेलैए। हँ, ठीक छै, शानदार पूरा कोबी बैगन सब छै तैयार भेल। ई देखै छियै से अथी छै आ टमाटरके गाछ छै, छै कते कते टमाटर गाछ सेहो लागल छै। ओहि कातमे दूटा के हरैद गाछ सेहो देखाइत हैत। देखियौ पूरा शानदार केहन केहन रंग बिरंग के फूल सब गाछ होइ छै। पोखरि भीड़ पर में फूल सब मने सजायल छै पूरा, देखै छियै। फूलक गाछ सब छै रंग बिरंग के, सजा नीक लगै छै देखऽ में। दरवाजा पर ने पोखरि भीड़ पर केरा गाछ सब छै, पोखरि में भीड़ पर देखै छियै। ओहि केरा गाछ सब कनि फूटलो छै, देखै छी जे देखायत तऽ अहाँ सबके देखाओ देब। एहिमे अंदर में केरा छै फूटल नीचा जगह छै ओ देखा नहीं रहल है फोटो में, लेकिन हमरा देखा रहल छै फोटो नहीं दिखाई है अहाँ सबके। देखियो केरा के जो अथी छै भेल छै देखे छिये ओकरा अथी डपोर देखा रहल छै केरा के, जो ऊपर में केरा हेते लेकिन ओ देखा नहीं रहल है केरा हमरा, बुझलिए। नहीं वो देखा गेल, देखा गेल, देखा गेल। देखियो दिखाइए केरा, दिखाइए केरा देखा गेल हेतै। कनी कनी दिखाई देत, बहुत बढ़िया हाथ छै, एखन कटेलै नहीं हो, आब कटेतै। शानदार नजारा, दरवाजा बड़का ई बगीचा अछि, रंग बिरंग के आम गाछ सब छै, लेकिन ओतऽ आम के सीजन आम फड़ै छै एखन, ई तऽ बरमसिया आम नहि छै जे हरदम फड़ल रहतै छै। बाकी सब चीज सब्जी उब्जी यहाँ सबके देखेलहुँ, पोखरि देखेलहुँ, दरवाजा बड़ी भारी पोखरि जबरदस्त छै, अपन पोखरि छै, चारू साइड गाछी देखाइत छै, सबटा गाछी अपने गाछ सब, सब गाछी अपने छै। हाँ पूरा गाछ सब छै जबरदस्त, ठीक छै। हाँ ई सामने दरवाजा छै, पूरा खरियान प्लास्टर कयल छै, बुझलियै ने। चलू आ यहाँ सब कते चीज देखेलहुँ। एतऽ दुगौली के मतलब अखन तक के आइ के मतलब आइ हम नवगढ़ी जायब तऽ अखन तक ई दू दिन छै ने, वएह दू दिन के अहाँके दूगो देखेलहुँ, बियाह तियाह देखेलहुँ, बियाहके देखेलहुँ, लगन देखेलहुँ अहाँ सबके। लेकिन अखन अहाँके आइ हम जायब नवगढ़ी तऽ आज तक के जे देखा पेलहुँ से देखेलहुँ, फेर अहाँ सबके जहाँ रहब तहाँ तक देखायब। तऽ ओतऽ तक लेल धन्यवाद, अहाँ सबके नमस्कार करै छी। आओर एहिना अहाँ सब हमरा सबके आशीर्वाद दैत रहियौ आओर रहबियौ, तऽ अहाँ सबके रङ्ग बिरङ्गके चीज सब अहाँ सबके जहाँ तहाँ देखबैत रहब। तऽ ओतऽ तक जय मिथिला, जय मैथिली।